आइ हम बनबै छी साबूदानाके पकौड़ा। तऽ साबूदानाके धो देलियै, एहिके फूलऽ लए छोड़ि देलियै। धो कऽ पूरा पानि निकालि लेब, हल्का पानिके छिट्टा धऽ देबै आ फूलऽ लए छोड़ि देबै। तऽ 3सँ 4 घण्टा फुला देबै। ई आलू उबालल छै, उबालि कऽ हम गुड़ि देने छलियै, से एहिमे दै छियै। ई मूँगफली छै, एकरा हम भूजि कऽ छिलका हटा देलियै, एहिके कुटि देलियै तऽ ई छोट छोट टुकड़ा बनि गेलै, से धऽ देलियै। ई भऽ गेल मरीचके बुकल छै, पीसल मरीच भऽ गेल। नून, जीर, ई अमचूर भऽ गेल। आधा चम्मच अमचूर धऽ देबै, ज्यादा नहि देबै, खट्टा भऽ जेतै। हल्का अदरक, ई हरी मिर्ची, ई सभटा धऽ कऽ बढ़िआँसँ एहिके मिला देबै। एहिके मिला देबै बढ़िआँसँ, पानि देबयके काज नहि छै। अभी बढ़िआँसँ मिल गेलै। एहिमे हाथमे तेल लगा लेब। तेल लगा कऽ गोल गोल बना कऽ हल्का दबा देबै तऽ ई एकदम बढ़िआँ बनत। अहिना सभटाके गोल बना लेब। आब ई सभटाके बना लेलियै, एहिके 5सँ 10 मिनट छोड़ि देबै, ई हल्का हल्का सुखा जायत। आब एहिमे हम तेल दै छियै। आब तेल गरम भऽ रहल छै, आब एहिके छनबै। आब अहिना गरम भऽ गेलै तेल, आब एहिमे सभटा दऽ रहल छियै। आब एहिके आरामसँ उनटा लेब। आब ई कड़ा कड़ा भऽ गेल, आब एहिके निकालि लेब। आब एहिके निकालि देलियै। आब ई जे छै से व्रतोमे खा सकै छी, अनदिनो खा सकै छी। आ व्रतमे खायब तऽ एहिमे सन्धा नमक दऽ देबै आ ई अहिना बनेबै, बहुत नीक लागत। ई व्रतमे बनायब तऽ घीमे या रिफाइनमे बना लेब। वीडियो अहाँ सबके नीक लागत तऽ लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।